नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी हेडलाइन से। सोमदिन जुड़शीतल परिवारक ज्येष्ठ सदस्य आ मान्यजन माथ पर जल जुड़ाकर छोट सबके आशीर्वाद देबाक परंपरा। कोनो समय छुट्टी देबाक निर्णय के व्यवस्था करैत आयल कार्यालय सब आब प्रदेशक निर्देशन मानऽ लागल। जुड़शीतल में संघ माथत के कार्यालय सब बंद। जनकपुर धाम के बिंदी में स्थानीय तह से बनाओल गेल देवाल निर्माण भेला एक महीना में खसल, गुणस्तरहीन काम भेल स्थानीयवासी के आरोप। पुलिस के 3,50,000 घूस देबऽ चाहने टूरिस्ट बस के चालक सहित 3 गोटे पकड़ायल। आ अंडर 19 विश्व कप क्रिकेट के सियाली छनौट में नेपाल के जीत, मलेशिया 8 विकेट से पराजित। आब समाचार विस्तार से। चितवन के भरतपुर में पोखर में डूबि कऽ सोमदिन एक गोटे के मृत्यु भेल अछि। भरतपुर महानगरपालिका 6 ओरालो घोल स्थित पोखर में डूबि कऽ ओहि स्थान रहनिहार 13 वर्षक सरोज न्यौपाने के मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। गर्मी के समय में पोखर में हेलऽ गेल समय ओ डूबल छल। उद्धार कऽ कऽ इलाज के लेल चितवन मेडिकल कॉलेज लऽ जाइत काल हुनक रस्ते में मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय चितवन जनौलक अछि। प्रदेश नंबर 2 सहितक स्थान में सोमदिन जुड़शीतल पाबनि मनाओल गेल अछि। नया बरखक दोसर दिन अर्थात बैशाख 2 गते के जुड़शीतल कहल जाइत अछि। एहि दिन भोरे बाबू, माय, गुरु, मान्यजन एवं ज्येष्ठ अपना सँ छोट के माथ पर जल जुड़ा कऽ आशीर्वाद दैत अछि। वर्ष भरि सुख, समृद्धि, शांति, दीर्घायु एवं उत्तरोत्तर प्रगति के कामना करैत अपना सँ छोट के आशीर्वाद देबाक आ छोट सेहो अपना सँ बड़का सँ एहि दिन आशीर्वाद लेबाक परंपरा अछि। तहिना एहि दिन खेतबाड़ी में खाद आ गाछ वृक्ष में पानि पटाओल जाइत अछि। एहि दिन मिथिलांचल में होली पाबनि जकाँ थालो कादो सेहो खेलबाक परंपरा अछि। तहिना जुड़ शीतल के एक दिन पहिने बनाओल गेल बसिया भात चूल्ही देवता के चढ़ाओल जाइत अछि। एहि दिन मिथिलांचल के घर घर में मिष्टान परिकार के संगे भात, दालि, तरकारी, करही, बड़ी, तरुआ, भुजुआ लगायत के भोजन बना कऽ खयबाक परंपरा रहैत आयल अछि। प्रदेश नंबर 2 में जुड़शीतल पाबनि मनाओल गेल अछि। एहि पाबनि में घर के ज्येष्ठ सदस्य छोट के माथ पर जल जुड़ा कऽ आशीर्वाद देबाक परंपरा अछि। तहिना थाल कादो खेलबाक, वृक्षारोपण करबाक, सतुआ खेबाक जेहन पवित्र काज कऽ शीतलता के कामना सहित ई पाबनि मनाओल जाइत अछि। एक रिपोर्ट। खास कऽ कऽ मिथिलांचल में मनाओल जायवला जुड़शीतल पाबनि के धार्मिक सांस्कृतिक महत्व मात्र नहि भऽ कऽ प्राकृतिक महत्व समेत अछि। नया वर्ष के प्राते भेने अर्थात बैशाख 2 गते के दिन भोरे दादा दादी, नाना नानी, बाबू माय, गुरुवर्ग, मान्यजन एवं ज्येष्ठ सदस्य अपना सँ छोट सबके माथ पर पानी के थप्पा दऽ कऽ आशीर्वाद दऽ कऽ जुड़ शीतल पाबनि मनाओल जाइत अछि। वर्ष भरि सुख, समृद्धि, शांति, दीर्घ आयु एवं उत्तरोत्तर प्रगति होइक से कामना करैत अपना सँ छोट सबके आशीर्वाद देबाक आ छोट सब अपना सँ ज्येष्ठ सदस्य सँ औझका दिन आशीर्वाद लेबाक प्रचलन अछि। वर्ष भरि शीतलता प्राप्त होइक से कामनाक साथ समेत औझका दिन अग्रज लोकनि अपना सँ छोट सबके माथ पर पानी के थप्पा दऽ कऽ शुभकामना देबऽ के परंपरा अछि। तहिना औझका दिन खेत बाड़ी सबमे मल जल देबाक आ गाछ वृक्ष सबमे पानि पटेबाक समेत परंपरा अछि तऽ वृक्षारोपण करबाक समेत परंपरा रहल रहितो एखन लोप होइत जा रहल अछि। मिथिलांचल में होली पाबनि जेहने चिकनी माटि के थाल पानी समेत आइ के दिन में खेलल जाइत अछि। जुड़ शीतल पाबनि माटि, पानी आ वृक्ष सहितक प्राकृतिक स्रोत साधन सब आ संपत्ति सबके बचा कऽ राखऽ पड़ैत अछि से संदेश समेत प्रवाह कऽ रहल प्राध्यापक डॉक्टर भोगेंद्र झा बतबैत छथि। अपना सभक जे परम्परा आ संस्कृति छै ओहि परम्परा आ संस्कृतिके जे प्रकृतिसँ प्रत्यक्ष रूपसँ जुड़ल छै ओहिके प्रतीकके प्रत्येक वर्ष विक्रम सम्वतके एकटा वर्ष समाप्त होइ छै आ दोसर शुरू होइ छै बैसाख 1 गते आ ताहिसँ की होइ छै गर्मी सेहो बढ़ै छै आ पानिके अभाव भऽ रहल रहै छै। ताहिसँ प्रत्येक श्रेष्ठ अपना जे अनुज छै अपन दोसर पीढ़ीके सिंचित करै छै बसिया पानिसँ। एहिके अर्थ की छै जे अहाँ जल एकर बहुत महत्व छै, एहिके अहाँ बचा कऽ राखू, प्रकृतिके बचा कऽ राखू। धूला माटि लगबै छै, एहिके अर्थ की जे माटिसँ जुड़ल रहू, अहाँ ओहि माटिके उत्पत्ति छियै आ इएह काल्हि तक अहाँके जीवनके यथार्थ तक पहुँचायत। अहाँ श्रमजीवी छियै ओहिके श्रमके, ताहिसँ प्रकृतिसँ जुड़ल, अपन संस्कृतिसँ जुड़ल आ एहिके निरन्तरता देबाक कारणेसँ ई बहुत महत्वपूर्ण पर्व छै। प्रकृति बचाव संदेश देबऽवला पवित्र पाबनि रहल रहितो संघीय सरकार कहियो जुड़ शीतल पाबनि के महत्व आ प्राथमिकता में नहि रखने एहि क्षेत्रक राजनीतिक कर्मी सभक उपराग छनि। ई मिथिला के लोक पाबनि जुड़ शीतल स्वाभाविक रूप से लोप भऽ रहल है। ई अहाँके जन जनसँ जुड़ल ई पाबनि छलैए। ई पाबनिके देखबै तऽ अहाँके जे है से प्रकृति केना संरक्षण रहै समग्र रूपमे, जेना माटिके महत्व छै, माटिके संरक्षण करी, माटि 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 नहि रहतै तऽ अन्न अहाँके नहि उपजतै। जलके संरक्षण करी, जल नहि तऽ जीवन नहि। एक एकटा सन्देशके रूपमे आओर पर्यावरणके गाछ वृक्ष रोपी, ई तीन चारिटा सन्देश अहाँके जुड़ शीतल पाबनि दै छलै। लेकिन ई लोप भऽ रहल अइ, ई धीरे धीरे लोप भऽ रहल, लोक बेसी आधुनिकतामे जा रहल। जे जन्म दैए, जाहिसँ पालन पोषण डिपेंड रहै छै, ओहि माटिके हमसभ संरक्षण नहि करै छी। ताहि दुआरे एकटा ई प्रतीकके रूपमे जे जुड़ शीतल, एकरा बचाबैके चाही। प्रदेश सरकारके एहन एहन लोक पाबनि सबके सुरक्षित करऽके लेल तऽ योजना बनाबैके चाही, जे योजनाके अभाव अहाँके खटकि लागल। अजुका दिनसँ गर्मी बढ़ैत जाइत अछि, ताहि हेतु परापूर्व कालमे अजुका दिन ज्येष्ठ सदस्य वा कहिए अग्रज लोकनि छोट सबके माथ पर पानी के थप्पा दऽ कऽ आशीर्वाद देबाक, पानि पटाबक लेल पानि, पानि के स्रोत इनार खनबाक, वृक्षारोपण करबाक, चिकनी माटि पानि खेलबाक सहितक काज सब कयल जाइत रहितो वर्तमान में ओ पवित्र काज सब लोप होइत जा रहल आ ओहि के बचावक लेल कोनो पहल नहि भऽ रहल प्रदेश सभा सदस्य रामशीष यादव बतबै छनि। यादव के संयोजकत्व में रहल सेव हिस्टोरिकल जनकपुर सोमदिन चिकनी माटी आ पानि खेल कऽ तहिना सतुआ पीब कऽ जुड़ शीतल मनौलक अछि। कार्यक्रम के बीच वृक्षारोपण के लेल वृक्ष समेत प्रदान कयल गेल छल। जुड़ शीतल के एक दिन पूर्व रवि दिन सतुआइन पाबनि मनाओल गेल छल। नया वर्ष के दिन भोरे स्नान ध्यान आ पूजा पाठ कऽ कऽ सतुआ पीब कऽ सतुआइन मनाओल गेल छल। जुड़ शीतल में सतुआ पीला सँ पेट में शीतलता प्राप्त होबाक विश्वास अछि। महागंगा आरती स्थल जनकपुर धाम के पवित्र गंगा सागर घाट में भेल कार्यक्रम में जनकपुर धाम के सब क्षेत्र के अगुआ लोकनि के सहभागिता छलनि। आइ मिथिलांचल के घर घर में मिष्टान परिकार दालि भात तरकारी दही के कढ़ी बड़ी तरुआ भुजवा लगायत के पकवान भोजन सब बना कऽ खयबाक प्रचलन अछि। एहन पकवान बना कऽ पहिले चूल्ही देवता के चढ़ेबाक आ तेकरा बाद सब परिवार खयबाक चलन अछि। भोरे बनाओल गेल वएह परिकार सब आइ साँझ में समेत खा कऽ चूल्ही देवता के एक छाक जुड़ाओल जाइत अछि। चूल्ही देवता के भगवान विष्णु के रूप में पूजा आराधना कयल जाइत अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम। मिथिलांचल में सोमदिन धूमधाम के संग जुड़शीतल पाबनि मनाओल गेल अछि। एहि संदर्भ में सर्वसाधारण सबसँ पूछने छलहुँ जुड़शीतल के महत्व की छैक। अहाँके बात जहिनाक तहिना। नया साल जुड़ शीतलके महीने हमरा बहुत परम्परासँ आबि रहल है जेकि एकटा जुड़ शीतलके दिनमे एक दोसरके पानि देलक आओर एकर विकृतियो सब जे थालो पारापरी सेहो भेल, लेकिन हमरा सबके एकटा सभ्य समाज भेलाके नातासँ एकटा बौद्धिक समाजके लोकसब एकटा एक दोसरके पानिसँ माथपर पानि दऽ कऽ आशीर्वादके स्वरूप ओकरा ठण्डा ओकर नीक रहै, शान्त रहै, तेहन ढङ्गके जुड़ शीतलके महत्व छै आओर पानिसँ ओकरा जुड़ा कऽ अगाडि बढ़ि रहल। जुड़ शीतल एकटा स्वास्थ्य, समृद्धि आओर शान्तिके प्रतीक सेहो मानल जाइ छै। जुड़ शीतलमे की होइ छै कि एकटा बुजुर्ग व्यक्ति सब अपनासँ ज्येष्ठ नागरिक अपना सन्तानके आत्मा अथवा छोटके माथपर पानि धऽ कऽ ओकरा स्थिरता आओर समृद्धिके लेल आशीर्वाद दै छै, शान्त रहै आओर स्वास्थ्य स्वस्थ ठीक रहै ताहि हेतु। तकर बाद की देखल जाइ छै कि कृषिसँ सेहो जोड़ल जाइ छै। कृषिमे की होइ छै, आइके दिन अहाँके प्रत्येक गाछमे जीवित वस्तु सब जे छै ओहि सबमे पानि देबैके परम्परा छै। ओकर कारण एकेटा चीज जे छै ओ बढ़े, वृद्धि करे। अभी ड्राई सीजन मानल जाइ छै अहाँके। ईमे की होइ छै, पानिके सतह जे होइ छै बहुत नीचाँ चलि जाइ छै, तऽ जते पेड़ पौधा होइ छै, पेड़ पौधा सब आदमी जनै छी कि पर्यावरणके लेल होइ या बरसातके लेल आवश्यक हइ। तऽ पेड़ पौधा अपनेके पानि जे नहि लेतै तऽ ओ सूखि जेतै। ओहि चलते आइके समयमे जे पूर्वज सब लगा देलखिन कि भाइ सब जगह पानि अहाँ दियौ, तऽ पेड़ पौधामे पानि दैके मतलब कि सब दिन दियौ, लेकिन ई पबनी एहि लए लगा देल गेलै कि आदमी महत्व बुझतै कि पेड़ पौधामे पानि देनाइ जरूरी है। जुड़ शीतल यो मिथिलाञ्चल वा मधेसको प्रकृतिसँग जोडिएको र प्रकृतिको सँगसँगै श्रमसँग जोडिएको महान पर्व हो। यसले जुन हामीमा श्रमशीलता हो, प्रकृतिलाई जोडेर हामी श्रममा लाग्दछौँ, त्यो श्रमशील हो प्रकृति। यसकारण कि यहाँ जलबाट सिन्चित गरिन्छ। जलको जो जुन उपादेयता हो हाम्रो जीवनको लागि, मानवीय होइन प्रत्येक प्राणी मात्रको लागि जलको उपादेयता हुन्छ। त्यो जललाई संरक्षण गर्नुपर्छ। जल हाम्रो जीवन हो, त्यो सन्देश दिन्छ। ई अपन संस्कृतिसँ जुड़ल एकटा पर्व छै, जनमे एक मौसम परिवर्तनके बाद जब गर्मीमे प्रवेश करै छै तऽ एहिमे जे बुजुर्ग लोग होइ छै, बुजुर्ग लोग अपन कनिष्ठके, अपन छोट उमेरवला लोकके आशीर्वाद दै छै, पानि से माथा पर पानि रखतै कि आबैवला दिनमे शीतलता प्राप्त होइ आ स्फूर्ति मिले, ऊर्जा मिले, काज करैमे क्रियाशीलता होइ। तऽ ई एकटा आशीर्वाद दै छै लोक। एकरा साथ साथ एकटा सत्तू पियैके जे रीति छै ओ शुरुआत होइ छै। हालाँकि ई गर्मीके सीजनमे सबसँ नीक भोजनके रूपमे मानल जाइ छै। वर्षमे एक बार अबै है आ ई जुड़ शीतलके लगी अपने के ठंडा बाल बच्चाके अपने के जे घरके बुजुर्ग रहल ओ अपने के जुड़ शीतलमे पानि देलक। एकटा विधियो छै आयुर्वेदके, ओ छै माथा पर माटि लगेलासँ एकटा शान्ति सेहो अबै छै। जँ अभी देखियौ कि आ एकटा परम्परा की कायम भऽ गेलै कि ज्येष्ठ आदमी से एकटा आशीर्वादके रूपमे अब जुड़ाबैके सेहो अथी चलि रहल छै। ओ सबसँ नीक बात छै, एकटा परम्पराके से अहाँके यथास्थित रहि गेलै। आ दोसर बात, हम अहाँ सब जल आ माटिके महत्व बुझै। एहि पर्वके महत्व की छै कि एहि प्रकृतिसँ जुड़ल पर्व छै। बहुत बात जेना शीतलतासँ जुड़ल, जे शीतल होबक चाही, गर्मी शुरू भए जाइ छै ताहि लए पानिसँ जुड़ायल जाइ छै। तहिना अपनेके गाछ वृक्षके सेहो पानिके बेसी जरूर छै, से महसूस कराबला गाछ वृक्षमे पानि देल जाइ छै। चूल्हाके पूजा कयल जाइ छै, जे एते दिन जे हमरा सबके खाद्यान्न दै छथिन, खाना दै छथिन, तऽ अन्न के जे भण्डारण होइ छै ओ भण्डारण करी आ किछु कमे खाइ, ताहिके सेहो एकटा सन्देश दै छै। गर्मी महिनामे बेसी खेलासँ पेट सेट खराब होइ छै, एहि प्रकारके मान्यता छै। संघ मातहत के कार्यालय सब प्रदेश सरकारक निर्णय आब मानऽ लागल देखल गेल अछि। बीतल समय में प्रदेश नंबर 2 दैताल सार्वजनिक छुट्टी के निर्णय सबके व्यवस्था कर रहल संघीय मातहत के कार्यालय सब आब ओहन नहीं कर रहल अछि। मुदा सोमदिन जुड़शीतल में प्रदेश नंबर 2 सरकार देने सार्वजनिक छुट्टी के निर्णय के मानित संघ मातहत के कार्यालय सब बंद कयल गेल छल। राजेश झा के स्थलगत रिपोर्ट। प्रदेश नंबर 2 के सरकार जे छै से आइ जुड़ शीतल के उपलक्ष्य में पूरा प्रदेश में विदा देने छै। पूरा प्रदेश भरि के सरकारी कार्यालय सब जे छै से आइ बंद छै। आइ हमसब देखऽ जा रहल छी जे वास्तव में कार्यालय सब बंद कोन रूप में छै, केहन छै, कोनो कार्यालय खुला छै कि, से सब चीज हमसब देखऽ जा रहल छी। अखन हमसब चलि आयल छी मालपोत कार्यालय में। ई जे दृश्य अपने सब देख रहल छी से मालपोत कार्यालय के दृश्य छै। पूरा जे छै से कार्यालय बंद छै, अपने सब देख सकै छी। दोसर दिन इएह कार्यालय में कते भीड़ रहै छलै, आदमी सब चारू भर जे छै से खचाखच भरल रहै छलै, लेकिन अखन जे छै से एतऽ पूरा एगो बंद के रूप देख सकै छी, एगो सन्नाटा जकाँ छै पूरा। जनकपुर मालपोत कार्यालय के दृश्य अछि जे कार्यालय अखन पूर्णतया प्रदेश सरकार जे विदा देने छलै आइ जुड़ शीतल के उपलक्ष्य में, ताहि जुड़ शीतल के उपलक्ष्य में आइ कार्यालय सब बंद अछि, से अपने सब देख सकै छी। पूरा कामकाज ठप छै। आइ एतऽ जे अपना सबके संस्कृति के हिसाबसँ जे जुड़ शीतल छै, आइ 2 गते के जुड़ शीतल मनाओल जाइ छै पूरा मिथिलाञ्चल भरिमे। लेकिन आइ प्रदेश सरकार आइ जुड़ शीतल अपना सबके मधेशके पाबनि है, ताहि लऽ कऽ जे है से एकरा संस्कृतिके रूपमे लेलकै हँ, ताहि लऽ कऽ प्रदेश सरकार एहिके विदा देलकै हँ। ताहिके सम्पूर्ण व्यापारी समाजके नागरिक विद्यार्थी युवा सब आदमी जे प्रदेशके जे आइ विदा देलकै ताहिके लऽ कऽ हमसब एकदम खुशी छी। एहि क्रममे आब हमसब देखऽ जा रहल छी दोसर कार्यालय, कोनो सरकारी कार्यालय खुला छै कि बंद छै एहि क्रममे। दर्शक में तऽ ई देख रहल छी अखन हमसब चलि आयल छी जनकपुरके नापी कार्यालयमे। नापी कार्यालयमे देख सकै छी अपने सब जे बाहरमे पूरा बंद छै, तालाबंदी, भीतर तऽ कतहु कोइ नहि छै। भीतर जाकऽ देखऽके कोइ जरूरते नहि छै जे कार्यालय खुला छै। देखेके पता चलि रहल छै जे पूरा बंद छै। प्रदेश सरकार जे एकटा आइके दिनमे जुड़ शीतलके उपलक्ष्यमे जे विदाके घोषणा केने छै से के पूर्ण रूपसँ एतऽ पालना भऽ रहल छै। ई जनकपुरके नापी कार्यालय अछि। तऽ आइ जे बन्द छै सेहे देखऽ हमसब जिला प्रशासन कार्यालयके आगाँमे चलि आयल छी। अखन देख सकै छी अपने सब जिला प्रशासन कार्यालयमे सेहो जे आइ प्रदेश सरकार बन्द केने छै से एतऽ सेहो बन्द अछि। कोनो काम काज नहि चलि रहल छै। भीतर पूरे जे छै से सवारी साधन सेहो अपने सब देख सकै छी जे दोसर दिन कते भीड़ रहै छै, लेकिन आइ कोनो सेवाग्राहीके भीड़ नहि छै। एक आध आदमी जे छै से जिनका जरूरी काम रहै छै से आदमी सब हुनका सबके नहि मालूम छै जे आइ प्रदेश सरकारके तरफसँ बन्द छै, तऽ ओहन व्यक्ति सब सेहो कार्यालय सबमे आबि जाइ छथिन। आदमी सबके जिनका सबके जानकारी नहि होबऽ सकलनि जे आइ प्रदेश सरकारके तरफसँ पूरे कार्यालय सब बन्द छै, ओहन व्यक्ति सब छलै। हमरा नागरिकता लेबऽके छलै, अङ्गीकृत नागरिकता दै छै छै तऽ ताहि दुआरे बेटीके लऽ कऽ आयल छलियै। हिनकर अहाँके नागरिकता की नाम छै? पल्लवी झा। पल्लवी झा जी। तऽ आइ अथी प्रदेश सरकार जुड़ शीतल छलै ने, तऽ आइ बन्द छै से हमरा नहि रहै छै प्रदेशमे रहै छै हम 3 नम्बर प्रदेशमे, तऽ ओते ध्यान नहि देलियै। दर्शक मित्र, ई देखलियै जे किछु आदमी सब जिनका नहि जानकारी रहै छै वास्तवमे जे कार्यालय आइ बन्द छै से व्यक्ति सब आबि जाइ छथिन जिनका जरूरी काम रहै छै। तऽ ई अखन जिला प्रशासन कार्यालय धनुषा जनकपुर में जे कार्यालय अछि सी डी ओ कार्यालय ओहिके आगाँके दृश्य अपने सब देख सकै छी जे पूर्ण रूपसँ कार्यालय बन्द छै, कोनो काम काज अहूठाम नहि चलि रहल छै। आदरणीय दर्शकवृन्द, तऽ अखन हमसब नेपाल राष्ट्र बैंकके आगाँमे ठाढ़ छी। देख सकै छी अपने नेपाल राष्ट्र बैंक सेहो दोसर कार्यालय जकाँ बन्द अछि। आइ आन दिन एहि कार्यालयमे बहुत भीड़ रहै छल, लेकिन आइ जे छै से पूर्ण रूपमे जुड़ शीतलके उपलक्ष्यमे ई नेपाल राष्ट्र बैंक लगायत अपनेके जनकपुर मालपोत कार्यालय, जनकपुर सी डी ओ कार्यालय, जनकपुर नापी कार्यालय, कृषि लगायतके अन्य कार्यालय सब सेहो बन्द अछि। आइ जे प्रदेश 2 के जे सरकार जे विदा देने छलै से विदाके पूर्ण रूपसँ एतऽ सेहो पालना भऽ रहल छै। आ नया वर्षके आइ जुड़ शीतलके अपने सबके सेहो बहुत बहुत शुभकामना दैत कैमरा पर्सन विकास कापरके संग हम राजेश झा, अपन टीवी, जनकपुर। मगही भाषा में नाटक मंचन के कलाकार सबके सम्मान कयल गेल अछि। जनकपुर धाम में जारी प्रदेश स्तरीय नाटक एवं चलचित्र सांस्कृतिक महोत्सव के दोसर दिन रवि दिन लू नामक मगही भाषा के नाटक मंचन के कलाकार सबके सोमदिन जुड़ शीतल के अवसर में सम्मान केनाइ के संगे जुड़ शीतल सेहो मनाओल गेल अछि। जानकी मंदिर के प्रांगण में आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव कलाकार सबके गमछाक पगड़ी बान्हि कऽ सम्मान केने छलनि। कार्यक्रम में मगही भाषाक समर्थक आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव कलाकार सबके बढ़ि रहल दीप कहैत मगही भाषा के विकास के संवाहक कलाकार सब होबऽ सकबाक आ साबित भऽ कऽ देखेबाक विश्वास व्यक्त केलनि। देखिए मंत्री जी छोटो काम नहीं चलि रहल छै, हम कनि फरक मत रखै छी। हम फरक मत की रखै छी, हजारों लाखों मुझाइल डिबिया ल के अहाँके बाजि नहि सकै छी, लेकिन एकटा डिबिया अहाँ लग बरल है तऽ लाखों हजारों मुरझाइल डिबियाके बाजि सकै छी। हम तऽ ई बुझि रहल छी हमरा सबके पासमे ई बरल डिबिया सब छै, ई बरल दीप सब छै, जाहि दीप मार्फत हम तऽ सब लग नहि पूछि सकै छी, लेकिन ई दीप करोड़ों दीपके बारि सकैए आ ई हम जे मैसेज लऽ कऽ अबै छी ओ मैसेज दऽ सकैए। इहे तऽ संवाहकके बात छै। यद्यपि मंत्री यादव अपना मगही मात्र नहि भऽ कऽ मैथिली, भोजपुरी, अवधी, थारू सहितक प्रदेश नंबर 2 के सब भाषा के विकास के पक्ष में रहल धारणा रखै छलनि। अपन सभ्यता, अपन भाषा के उजागर करबऽ के लागी एकटा अभियानी के अहाँके रोल खेल तभी एकटा बात अबै रहै छै। कतौ काल हमरो लग कुछ बात आयल कि अपने तऽ गजब कऽ रहल छियै, अहाँ तऽ मगही भाषाके प्रचारक भऽ चुकल छियै। कई कई कमेंट सब अबैत रहै छै। हम सब साथीके की अनुरोध करऽ चाहै छियै, प्रदेश नंबर 2 के सरकार के लक्ष्य पर अहाँके प्रश्न छै, हमरा सबके अपन लक्ष्य प्रष्ट अइ। कार्यक्रम में संत कबीर बाला आश्रम के कबीर संत आलोक ज्येष्ठता के आधार में मंत्री यादव सहितक माथ में जल थपथपा कऽ जुड़ शीतल के आशीर्वाद आ शुभकामना देने छलथि। उपस्थित अपना सब छोट सबके जुड़ौने छलथि। प्रदेश के ठंडा है। नाटक निर्देशक राम भजन कामत तथा सरिता शाह, तहिना कलाकार सब अविनाश झा, अमृता शाह, अनिल कुर्मी, प्रदीप महतो, सारथी लामा, कृष्ण महतो, विजय दास, संजय गुप्ता, जानवी गुप्ता, पुष्पा यादव, कुलदीप शाह सहित कलाकार सबके ओतऽ सम्मान कयल गेल छल। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली पाबनि के मितव्ययी तवर से मनाबऽ आह्वान कयलनि अछि। सिरुआ पाबनि के अवसर में शुभकामना संदेश दैत प्रधानमंत्री ओली नेपाली मौलिक पाबनि के मितव्ययी तरीका से मनाओल जयबाक चाही धारणा रखलनि अछि। शुभकामना संदेश में प्रधानमंत्री ओली नेपाली सबके विविधता भीतर एकता में बाढ़ एकटा महत्वपूर्ण सूत्र एहने पाबनि सब रहल ओ बतौने छलनि। प्रधानमंत्री ओली सिरुआ पाबनि मनाबयवला सबमे सुस्वास्थ्य, दीर्घायु आ उत्तरोत्तर प्रगति के शुभकामना देलनि। शुभकामना संदेश में प्रधानमंत्री सब जाति मौलिक परंपरा के संरक्षण करब सरकार सब जाति के मौलिक परंपरा के संरक्षण करब सरकार सकारात्मक रहल बतौलनि। पूर्वी नेपाल के झापा, मोरंग आ सुनसरी में रहल राजवंशी, ताजपुरिया, थारू, गनगाई, माझी लगायत के जाति सब सिरुआ पाबनि मनबैत अछि। नया वर्ष के रूप में मनाओल जायवला सिरुआ पाबनि 3 दिन धरि मनाओल जाइत अछि। अपन न्यूज में किछु देर व्यावसायिक विश्राम। समाचार। जनकपुर धामक बिंदी में स्थानीय तह से बनाओल गेल देवाल निर्माण भेला 1 महीना में खसल, गुणस्तरहीन काम भेल स्थानीयवासी के आरोप। पुलिस के 3,50,000 घूस देबऽ चाहि रहल टूरिस्ट बस के चालक सहित 3 गोटे पकड़ायल। अंडर 19 विश्व कप क्रिकेट के एशियाली छरौट में नेपाल के जीत, मलेशिया 8 विकेट से पराजित। पुनः स्वागत है अपन न्यूज में। अब बाकी समाचार। विवेकशील साझा पार्टी प्रधानमंत्री निवास के जमीन बिक्री कयल गेल दावी करैत प्रधानमंत्री निवास बालुवाटार में प्रदर्शन कयलक अछि। रविन्द्र मिश्र नेतृत्वक विवेकशील साझा पार्टी प्रधानमंत्री निवास के जमीन व्यक्ति के नाम में बिक्री कयल गेल विरोध में सोमदिन 1 घंटा प्रधानमंत्री निवास बालुवाटार आगा प्रदर्शन कयलक अछि। प्रधानमंत्री निवास के जमीन बिक्री भेल समाचार बाहर अयला के बाद सरकार के सचेत कराबऽ प्रधानमंत्री निवास आगा विरोध प्रदर्शन करऽ पड़ल पार्टी प्रवक्ता सूर्यराज आचार्य जानकारी देलनि अछि। सरकारी निवास छ त्यो जग्गा नै व्यक्तिको नाउँमा सरिसक्यो भनेर हामी नागरिकहरूले अखबारमा पढ्नु पर्यो। अब यो अचम्मको कुरा के हो भने यस्तो गम्भीर अपचलनको विषय अहिलेसम्म किन उठेन? हुन त हामीले केही दिन अगाडि विवेकशील साझा पार्टीले औपचारिक प्रेस विज्ञप्ति मार्फत नै सरकारले जुन अनुसन्धान गर्यो यो कुरालाई बाहिर ल्यायो, हामीले त्यसको स्वागत पनि गरेका छौँ र सँगसँगै सरकारलाई सतर्क र सचेत के गराउन चाहन्छौँ भने यो प्रकरण पनि पहिलाको जस्तै एउटा औपचारिक अनुसन्धानमा मात्रै सीमित नहोस् र यसको एउटा निरूपणमा पुगोस् र पटक पटक नेपालीहरूले यस्ता खबरहरू पढ्नु नपरोस्। खास गरी जुन अहिले राज्य सम्बन्धमा बिचौलिया, कमिसन तन्त्र, बिचौलिया र हामी जुन एउटा क्रोनी क्यापिटलिजम भन्छौँ, आसे बासेको चाहिने पुँजीवाद, यसबाट राष्ट्रलाई मुक्ति दिलाउनको लागि सरकारले पनि त्यसमा कदम चालोस्। त्यसमा नागरिक समाज, हाम्रो पार्टी, मिडिया सबै हामी एकजुट भएर यो विकृतिबाट र यो भ्रष्टाचारको क्यान्सरबाट राष्ट्रलाई मुक्ति दिलाउनुपर्छ भन्ने हाम्रो पार्टीको बुझाइ हो। प्रधानमंत्री निवास के जमीन नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक महासचिव विष्णु पौडेल सेहो खरीद केने तथ्य बाहर अयला के बाद विवेकशील साझा पार्टी ओहि के विरोध में प्रदर्शन शुरू केलक अछि। प्रवक्ता आचार्य सरकार के खबरदारी करऽ सेहो सब नागरिक समाज, पार्टी आ संचारकर्मी सबके एक होबऽ आह्वान समेत केलनि अछि। राष्ट्रीय जनता पार्टी के अध्यक्ष मंडल के सदस्य राजकिशोर यादव सरकार जनता के अपेक्षा अनुसार काज कर नहीं सकल आरोप लगौलनि अछि। काठमांडू में सोमदिन भेल कार्यक्रम में नेता यादव 2/3 बहुमत के सरकार सेहो सोचल अनुसार काज कर नहीं सकला से विरोध में आंदोलन में जेबाक निर्णय करऽ पड़ल सेहो स्पष्ट केलनि अछि। ओ सरकार विरुद्ध के आंदोलन के परिणाममुखी बनाब और दल सब संगे सेहो सहकार्य कऽ आगा बढ़बाक योजना सेहो आगा बढ़ौलनि। यो सरकारसँग जे अपेक्षा गरेका थियौँ, अब यो बलियो सरकार, बहुमत सरकार, थिर सरकारले केही गर्छ भनेर प्रतिकूल अवस्थामा पनि नेपाली जनताको, नेपाल मुलुकको स्वार्थलाई ध्यानमा राखेर हाम्रो पार्टीले 1 सालसम्म यो सरकारलाई समर्थन गरेको हो। तर यो सरकार त्यो अनुरूप काम गर्न सकेन र हामी अहिले समर्थन फिर्ता लिएर अहिले सरकारलाई सचेत गराउनको लागि दबावमूलक कार्यक्रमहरू लिएर जनताको माझमा जाने निधो गरेका छौँ। अब रहेको यो आन्दोलनलाई प्रभावकारी बनाउनको लागि, परिणाममुखी बनाउनको लागि विचार मिल्ने शक्तिहरूसँग एकता सहकार्य गर्दै जाने हो। नेता यादव सरकार के संघीय लोकतांत्रिक गणतंत्र अनुकूल के व्यवहार सब केहू के कर बाध्य बनबैत अपन पार्टी वैचारिक अभियान के नेतृत्व कर चाहने सेहो धारणा रखलनि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के पछिल्का अभिव्यक्तिप्रति विरोध जनौलक अछि। नेपाली कांग्रेसक प्रवक्ता विश्व प्रकाश शर्मा सोमदिन पत्रकार सम्मेलन कऽ प्रधानमंत्री ओली के किछु दिन आगा कांग्रेस के लक्षित कऽ नन्दी भृङ्गी जम्मा कऽ आंदोलन कर लागल अभिव्यक्तिप्रति आपत्ति जनौलक अछि। ओ प्रधानमंत्री ओली एहन अभिव्यक्तिसँ बाल मनोविज्ञान में असर पड़ल कहैत टीवी चैनल बंद करबाक अवस्था आयल दावी सेहो कयलनि अछि। प्रवक्ता शर्मा प्रधानमंत्री ओली के 2075 साल के असफलता सँ पाठ सीख कऽ 2076 में जिम्मेवार भऽ कऽ अभिव्यक्ति देबऽ के काज कर सेहो सचेत करौलनि अछि। साथीहरू, एउटा उपहार थियो देशका लागि। त्यसैले यो बेलामा प्रधानमन्त्रीजीका यस्ता आपत्तिजनक अभिव्यक्तिहरूको नेपाली कांग्रेस भत्सर्ना गर्दै अपिल गर्न चाहन्छ प्रधानमन्त्रीज्यूलाई कि जिम्मेवार भएर सरकारको नेतृत्व गर्नुहोस्। 75 सालको असफलताबाट पाठ सिकेर जिम्मेवार अभिव्यक्ति, जिम्मेवार व्यवहारका साथ जिम्मेवार ढङ्गले सरकारको नेतृत्व गर्न नेपाली कांग्रेस प्रधानमन्त्रीलाई सचेत गराउन चाहन्छ र शुभकामना पनि दिन चाहन्छ। यो विषयमा सकेर त्यसमा गयो होइन, यसमा सकेर जाउँ न। छैन हामीले पत्रकार सम्मेलन में कांग्रेसक उपसभापति विमलेन्द्र निधि सरकार संविधान के भावना विपरीत संवैधानिक निकाय में नियुक्ति कयने कहैत आक्रोश व्यक्त कयने छलनि। प्रधानमन्त्री संवैधानिक निकायको प्रमुखहरूको नियुक्तिको प्रक्रियामा संवैधानिक परिषद गठन किन गरियो भन्ने कुरा हो। संवैधानिक परिषद गठन नगरेर सरकारले नै गरे त हुन्थ्यो नि त, मन्त्री परिषदले गरेको हुन्थ्यो नि त। आखिर मन्त्री परिषद भनेको लोकतन्त्रमा जनताद्वारा निर्वाचित सरकार भनिन्छ। त्यस कारणले के भन्नु, यसमा मूल कुराको राष्ट्रिय सहमति हुनुपर्छ, सहमति। र सहमति भन्नुको के हो भने संसदीय प्रणालीमा, लोकतान्त्रिक प्रणालीमा प्रतिपक्षको उपस्थिति भएन भने जुन निर्णयमा, जुन प्रक्रियामा, त्यो निर्णयको प्रक्रिया तपाईँको राष्ट्रिय निर्णय भयो अथवा सहमतिको निर्णय भयो भनेर मानिँदै मानिँदैन। होइन भने प्रतिपक्षी दलको नेतालाई राख्ने किन भयो? त्यस कारणले मैले के भन्न खोजेको थिएँ, अहिले जति पनि संवैधानिक आयोगको निर्णयहरू भएको छ र गर्ने प्रक्रिया। कांग्रेस 2075 साल के शुरुआती दिन आशा कर लायक भेलो पर सरकार के गतिविधि वही के निराशा में परिणत कर देने दावी सेहो कयलक अछि। अर्थमंत्री डॉक्टर युवराज खतिवड़ा औद्योगिक क्षेत्र के निर्माण में लगानी कर निजी क्षेत्र के आह्वान कयलक अछि। अर्थमंत्री खतिवड़ा प्रत्येक प्रदेश में औद्योगिक क्षेत्र स्थापना करबाक सरकार के योजना रहल कहैत ओहिमे लगानी कर निजी क्षेत्र के उद्योगी व्यवसायी सबके आह्वान कयलनि अछि। सोमदिन चितवन के भरतपुर में प्रदेश नंबर 3 गंडकी प्रदेश आ प्रदेश 5 के उद्योगी सबक संगे के अंतर्क्रिया कार्यक्रम में प्रत्येक स्थानीय तह में समेत औद्योगिक ग्राम स्थापना करबाक घोषणा कयलनि अछि। अर्थमंत्री खतिवड़ा उद्योग धंधा स्थापना के लेल सरकार आवश्यक सब किसिम के कानूनी, नीतिगत आ संरचनागत सुधार के काज के तीव्रता देने सेहो स्पष्ट कयलनि अछि। हरेक स्थानीय तहमा एउटा औद्योगिक ग्राम हुन्छ, त्यो औद्योगिक ग्राम बनाउनलाई संघीय सरकारले पनि सहयोग गर्छ। हरेक प्रदेशमा औद्योगिक क्षेत्रहरू स्थापना हुन्छन्, ती औद्योगिक क्षेत्र स्थापनामा निजी क्षेत्रको पनि सहभागिता हामीले आह्वान गरेका छौँ। यसचोटिको लगानी। अर्थमंत्री खतिवड़ा सरकार औद्योगिक सुरक्षा देबा में निश्चित होब सेहो उद्योगी सबके आग्रह कयलनि। अर्थमंत्री खतिवड़ा सरकार देश के आर्थिक वृद्धि दर दोब्बर बनाब निजी क्षेत्र से 50% लगानी आना चाहने सेहो स्पष्ट कयलनि अछि। अपन न्यूज में फेर से किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्राम के बाद पुलिस के 3,50,000 घूस देबऽ चाहने टूरिस्ट बस के चालक सहित 3 गोटे पकड़ायल। अंडर 19 विश्व कप क्रिकेट के एसियाली छनौट में नेपाल के जीत, मलेशिया 8 विकेट से पराजित। पुनः स्वागत है अपन न्यूज में। आबने बाकी समाचार। बिंदी स्थित शमशान घाट के देवाल निर्माण भेला 1 महीना में ढहि गेल अछि। जनकपुरधाम वार्ड नंबर 23 बिंदी में रहल शमशान घाट घेरेबाक लेल निर्माण कयल गेल देवाल 1 महीना भीतर ढहि गेल अछि। वार्ड अध्यक्ष ठेकेदार सहितक मिली भगत में गुणस्तरहीन काज कयल गेल आ देवाल खसल स्थानीयवासी के आरोप अछि। देवाल निर्माण में भ्रष्टाचार भेल होबय सकबाक हुनका सभक उपराग छलनि। ऊपर अहाँके कार्रवाई होबक चाही और एहन के अहाँके निश्चित रूपेण एकरा सबके अहाँके अख्तियारे नहि, एकरा सबके तऽ अहाँके वास्तवमे हथकड़ी लगा के अहाँके जेल पठाबऽ वाला जे अहाँके देखू तऽ धार्मिक जगह सन सन में अहाँके एहन किस्मके अहाँके भ्रष्टाचारके अहाँके न्यू आबि रहल है। श्मशान घाट है, अंतिम यात्रा है आदमी के, एहिठाम आदमी के शरीर अग्नि सब कुछ में लोप जाए। ई धर्म स्थल पर भी निर्माण काम भऽ रहल है, बहुत बढ़िया काम है, लेकिन ई जे 12 फीट पर देखियौ पिलर दै है, तकर बाद 5 इंच के देवाल है देने अथी कऽ कऽ, आ ओहोमे भाग 15 के कि 16 के भाग जोड़ने है, देवाल हवा हुरी से आबिके गिर पड़लै हँ, कनिका मनिका बाँकी रहलै हँ सेहो सब ठेकेदारके आदमी सब आबिके तोड़िके अभी आब फेर निर्माण अभी करि रहल है, गलते तरीकासँ फेर अभी करि रहल है। कनिका कैमरा वाला भाई साहबके कहबै उम्हरो कनिका अथी करबैके गलत तरीकासँ फेर अभी तरकारी निर्माण ठेकेदारके आदमी करबा रहल है, हमसब रोकै। एम्हर वार्ड अध्यक्ष शत्रुघ्न पांडे देवाल खसल में ठेकेदार दोषी रहल आरोप लगौलनि अछि। ठेकेदार गुणस्तरहीन काज कयल गेला से देवाल खसल हुनक दावी अछि। वार्ड अध्यक्ष पांडे गुणस्तरहीन काज भेला से ठेकेदार के एखन धरि भुगतानी समेत नहि केने जिक्र समेत केलनि अछि। की छै भेल अपने के, हम अपने यथार्थ बात कहि रहल छी। स्थानीय वासी जे कहै छै तऽ स्वाभाविक कहनाम तऽ जाजे छै। जब गलत काम ठेकेदार करै छै तऽ ओहिठाम तऽ कहनाइ समाज के जरूरी छै। आ ओ श्मशान अपने के एहन जगह होइ छै जेकि अपने के सबके नजर के बीच के बात है ओहिठाम। आ ओ जे अपने के देवाल देलकै गलत हिसाब से जोड़ने तऽ छै, सही गलत हिसाब से जोड़ने छै ओहिठाम गल गेलै। हम अपने के ठेकेदार के कहबो केलिए जे अहाँ ई देवाल जोड़िए गलत है, अहाँके हमरा बिल पास नहि होय तऽ अहाँ हमरा एकरा तोड़ि कऽ सरिया कऽ हमरा देवाल जोड़ू। तऽ अपने के जाके कुछ जे देवाल ओकर टेढ़ भऽ गेल छलै, काम लागऽ वाला कतौ देवाल पूरे देवाल हिलै छलै अपने ऊपर के 10 इंची से ऊपर जे जोड़ने छै 5 इंची के पूरे देवाल ओकर हिलै छलै। अपने के कुछ अपने के तोड़लकै आ हवा में राति गिरलै, आब धक्के देलकै समाज, हम ई बात नहि कहि सकै। मुदा ठेकेदार नवीन यादव किछु व्यक्ति धकेल कऽ देवाल खसौने दावी केलनि अछि। ओ गुणस्तर जांच कऽ कऽ सेहो देखऽ चुनौती देलनि अछि। 1 महीना भेल छलै। 1 महीना भेल छलै तऽ 1 महीना बाद ई देवाल जे टूटलै ओहिके पाछा की कारण छै? ओहिके पाछा एकेगो कारण है, विपक्षी वो अपने हावी होएला, देवाल के गुन्ना लगा के तोड़ देलकै, ओहिसे ओकरा तऽ न कुछो बिगड़ली। हमर तऽ कैल काम के ढौआ अभी तक ले पेमेंट न मिलल है, हम कते दुखी छी हम बुझि रहल छी। लेकिन ई राजनीति गंदा राजनीति करैके एगो टेक्निक है। विपक्षी चाह रहल है कि केहनो हम हावी होई तेतने है औरो कुछ नहीं। देवाल 5 इंची के देवाल बगैर पिलर के देवाल 10 गोटा धकेलती वो गिरबे करती। शमशान घाट घेरेबाक लेल 2 दिस सँ देवाल निर्माण कयल जा रहल अछि, मुदा 1 महीना भीतरे करीब 200 मीटर के देवाल खसि गेल अछि। करीब 5 लाख के लगानी में देवाल निर्माण कयल गेल छल। एहि बीच ठेकेदार फेर सँ पुनर्निर्माण के काज करऽ लागल अछि। पुलिस के 3,50,000 घूस देव चाहने दिल्ली काठमांडू चलावाला टूरिस्ट बस के चालक सहित 3 गोटे पकड़ा गेल अछि। पुलिस के घूस देव खोजने भारत के दिल्ली से काठमांडू चलावाला ना 5 ख 48 42 नंबर के टूरिस्ट बस के चालक श्याम विश्वकर्मा सहित 3 गोटे पकड़ा गेल अछि। और पकड़ायल वाला सब में सुर्खेतक दीपा राणा आ नुआकोट ककनी के भरत तामाङ रहल अछि। करीब 55,88,000 लत्ता कपड़ा अवैध रूप में नेपाल अनने ओकरा सबके पुलिस बीतल चैत 30 गते साँझ काठमांडू के चमती से नियंत्रण लेने महानगरीय प्रहरी परिसर काठमांडू के प्रमुख प्रहरी वरिष्ठ उपरीक्षक बसंत लामा जानकारी देलनि। स्पेस छ यो। जो पहिला श्याम विश्वकर्मा भन्ने थियो उसको साथबाट चाहिँ 3 लाख रुपियाँ बरामद भयो र त्यसपछि पछि आएका जुन स्कुटरमा आएको थियो उसमा चाहिँ 50 लाख रुपियाँ 50,000 रुपियाँ बरामद भएको, जम्मा 3,50,000 रुपियाँ प्रहरीलाई घुस दिनको लागि ल्याइएको पैसाहरू बरामद भयो र त्यसपछि हामीले त्यो पैसाको मुचुल्का गरिसकेपछि स्थानीय निकायको रोबरमा गाडीको सर्च गर्ने कामहरू गर्यौँ। सर्च गर्न जाँदाखेरि हामीले पुलिस भारत से अवैध लत्ता कपड़ा नेपाल आन लागल सूचना के आधार में टूरिस्ट बस में खान तलाशी केने छल। ओकरा सबके संग से और 1 लाख नगद सेहो बरामद कयल गेल पुलिस जनौलक अछि। सशस्त्र प्रहरी बल नेपाल स्रोत साधन आ जनशक्ति के अभाव में मांग अनुसार के नया यूनिट स्थापना कर नहीं सकल जनौलक अछि। सशस्त्र प्रहरी महानिरीक्षक शैलेन्द्र खनाल अपन 1 वर्ष कार्यकाल के काज के विवरण सार्वजनिक करैत स्रोत साधन आ जनशक्ति के अभाव में मांग अनुसार के नया यूनिट स्थापना कर नहीं सकल जानकारी देलनि अछि। सशस्त्र प्रहरी महानिरीक्षक खनाल बड़का जल विद्युत आयोजना लगायत के राष्ट्रीय गौरव के आयोजना सब में सशस्त्र प्रहरी बल के मांग भ रहल मुदा जनशक्ति के अभाव में मांग पूरा करबाक अवस्था नहीं रहल सेहो स्पष्ट कयलनि। सशस्त्र प्रहरी बल कर्मचारी के अभाव पूर्ति के लेल 3,401 गोटे के भर्ना छनौट प्रक्रिया सेहो शुरू केने जानकारी देलक अछि। स्थापना गर्नका लागि 169 स्थानमा माग भइआएको छ, तर हामीसँग जनशक्ति र स्रोत साधनको अभावका कारण हामीले अहिले ती मागहरूलाई पुरा गर्न नसक्ने अवस्थामा हामी रहेका छौँ भने सशस्त्र प्रहरी बल के सूचना में सभक पहुँच के लेल नया मोबाइल ऐप सेहो सोमदिन संचालन में आनल गेल अछि। मातहत के कर्मचारी आ सशस्त्र प्रहरी बल के विषय में सर्वसाधारण के जानकारी लेब सहज होबाक उद्देश्य के संग ई ऐप संचालन में आनल गेल सेहो सशस्त्र प्रहरी महानिरीक्षक खनाल धारणा रखलनि। महानिरीक्षक खनाल चालू आर्थिक वर्ष भीतर ई ऐप सशस्त्र प्रहरी बल के सब यूनिट में संचालन में अनबाक प्रतिबद्धता सेहो व्यक्त कयलनि। मोबाइल एप्स तयार गरी प्रयोगमा आजैदेखि प्रयोगमा ल्याउँदैछौँ र त्यसमा चाहिँ एप्सको नाम एपीएफ नेपाल राखिएको छ र राष्ट्रिय सशस्त्र प्रहरी कर्मचारीहरूले आफू खटिएको ठाउँ र आफूलाई जानकारी भएको घटनाको रिपोर्ट समेत सजिलै माथिल्लो निकायमा गर्न सक्ने व्यवस्था यो एप्समा राखिएको छ भने सर्वसाधारणले समेत सशस्त्र प्रहरी महानिरीक्षक खनाल सशस्त्र प्रहरी बल के केंद्रीय कार्यालय आ देशभरि के सब यूनिट सब में इंटरनेट सेवा विस्तार करबाक लक्ष्य लेल गेल सेहो जानकारी देलनि अछि। बझांग में सोमदिन भूकंप के धक्का महसूस भेल अछि। जय पृथ्वी कहल स्थान में केंद्र बिंदु भऽ कऽ 4.8 रेक्टर स्केल के भूकंप गेल बताओल गेल अछि। भिनसर 4:27 में गेल भूकंप के धक्का बझांग में सेहो लगपास के जिला सब में सेहो महसूस भेल भूकंप मापन केंद्र जनौलक अछि। गोरखा केंद्र बिंदु भऽ कऽ 2072 वैशाख 12 गते विनाशकारी भूकंप गेल छल। ओहि भूकंप के बाद लंबा समय धरि पराकंपन के महसूस भेल छल। केंद्र के अनुसार सोमदिन बझांग केंद्र बिंदु भऽ कऽ गेल भूकंप नया अछि। नेपाल भ्रमण वर्ष 2020 के सहयोग पहुँचेबाक उद्देश्य के संग विश्व के सर्वोच्च शिखर सगरमाथा आरोहण करऽ लागल 3 गोटे महिला के सोमदिन विदाई कयल गेल अछि। विश्व के सर्वोच्च शिखर सगरमाथा में नेपाल भ्रमण वर्ष 2020 के लोगो फहरेबाक उद्देश्य के संग नेपाल के कान्छी माया तामाङ, भारत के कल्पना दास आ चीन के लियामू मा के सोमदिन काठमाडौँ में कार्यक्रम के बीच विदाई कयल गेल अछि। संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्रालय के सचिव मोहन कृष्ण सापकोटा नेपाल के झंडा नेपाल भ्रमण वर्ष के लोगो दऽ 3 गोटे आरोही सबके सगरमाथा आरोहण के लेल विदाई कयलनि। त्यसको लागि हामीले कार्यक्रम घोषणा गरेको छौँ र सोही अनुरूप चाहिँ हाम्रो गतिविधि विस्तारित हुनेछ र यही अनुरूप चाहिँ अब हामीले देशमा गर्नुपर्ने सम्पूर्ण तयारीहरू, डेस्टिनेसन डेभलपमेन्ट लगायत यस्तो एक्टिभिटीहरू सबै गर्ने, पर्यटकलाई नेपालमा सबभन्दा राम्रो तरिकाले स्वागत गर्ने र राम्रो भ्यालु लिनलाई हाम्रो उत्पादनले यो चाहिँ पर्यटन बजारमा उपलब्ध होस् भन्ने किसिमको कार्यक्रमहरू चलाउने हाम्रो योजना छ। साथै जहाँबाट पर्यटक नेपाल आउनुहुन्छ त्यो सर्च कन्ट्रीहरूमा प्रचार प्रसार गर्ने कार्यक्रमहरू चलाउने र नेपालको लागि लबिङ गर्ने। नेपालक तामाङ एहिसँ पहिने ही सगरमाथा के सफल आरोहण कऽ तामाङ समुदाय के पहिल सगरमाथा आरोही के कीर्तिमान कायम कऽ चुकल अछि। भारतक दास 6000 मीटर ऊंचाई के विभिन्न हिमाल सबके सफल आरोहण कऽ चुकल छनि। तहिना चीन के माँ सगरमाथा के सफल आरोहण एहिसँ आगू कऽ चुकल छथि। आब इंटरनेशनल न्यूज। भारतक झारखंड के बेलवा घाट जंगल क्षेत्र में केंद्रीय प्रहरी बल सीआरपीएफ नक्सलवादी बीच भिड़ंत भेल अछि। सोमदिन भिनसर भेल भिड़ंत में 3 गोटे नक्सली आ 1 गोटे पुलिस के मृत्यु भेल बताओल गेल अछि। भिड़ंत में मारल गेल नक्सली से पुलिस एकटा AK-47 rifle, 3 थान मैगजीन आ 4टा पाइप बम बरामद केलक अछि। आब स्पोर्ट्स न्यूज। नवम अंतर्राष्ट्रीय गुजोरियो कराते प्रतियोगिता सुदूर पश्चिम प्रदेश के धनगढ़ी में आयोजना होबय लागल अछि। राष्ट्रीय गुजोरियो कराते दोसंग नेपाल सोमदिन काठमाडौँ में पत्रकार सम्मेलन कऽ आबयवला जेठ 9 गते से सुदूर पश्चिम प्रदेशक धनगढ़ी रंगशाला में ई प्रतियोगिता आयोजना हेबाक जानकारी करौलक अछि। प्रतियोगिता में काता, कुमुते आ टीम कुमुते कऽ 3टा विधा में प्रतिस्पर्धा होयत। प्रतियोगिता में चैंपियन टीम के 75,000 नगद पुरस्कार सहित सम्मान कयल जायत। प्रतियोगिता में नेपाल सहित भारत, पाकिस्तान, बांग्लादेश, भूटान आ श्रीलंका कऽ करीब 1000 से बेसी महिला तथा पुरुष खिलाड़ी सब सहभागी होयत। प्रतियोगिता में सब प्रदेश, स्कूल, कॉलेज, डोजो तथा तीनों विभागीय टीम के खिलाड़ी सब सहभागिता जनाबऽ पेबाक व्यवस्था कयल गेल सेहो संघ जनौलक अछि। नेपाल अंडर 19 विश्वकप क्रिकेट के सियाली छनौट में नेपाल मलेशिया ऊपर 8 विकेट के जीत निकाल सफल भेल। मलेशिया के 92 रन में समेटने नेपाल मात्र 13 ओवर में मात्र 2 विकेट के क्षति में लक्ष्य प्राप्ति केने छल। मुदा यूएई कतार के हरौला से नेपाल के विश्वकप छनौट के संभावना कठिन देखल गेल अछि। नेपाल के लेल ओपनर रीत गौतम अभिजीत 39 रन बनौने छल, आसिफ शेख 26 रन बनौने छल। दोसर ओपनर पवन सर्राफ 19 रन में आउट भऽ गेल छल। एहिसँ पहिने आयोजक मलेशिया बायोमास ओवल में टॉस हारि कऽ शुरुआती बैटिंग करैत 33.5 ओवर में सब विकेट के क्षति में 92 रन मात्र बनाबऽ सफल भेल छल। मलेशिया के 3 खिलाड़ी बाहेक और 2 बड़ अंक बनाबऽ नहि सकल छल। लेजात डैनियल फिक्री 37 रन बनौने छल, कप्तान मोहम्मद अमीर 13 रन बनबैत हकीम हरिसान 10 रन बनौने छल। बॉलिंग दिस नेपाल के पवन सराफ आ कुशल मल सम्मान 3-3 विकेट लेने छलनि, तहिना कमल सिंह एरी 2 विकेट लेबऽ सफल भेल छलनि। भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्ड बीसीसीआई विश्वकप खेलऽवला टोली के घोषणा केलक अछि। विराट कोहली के कप्तानी में घोषित भारतीय टोली के उपकप्तान रोहित शर्मा रहत। टोली में ऋषभ पंत आ अंबाती रायडू शामिल नहीं भेल अछि, मुदा के.एल. राहुल, दिनेश कार्तिक, विजय शंकर सहित 15 गोटे टोली में पड़ऽ सफल भेल। तहिना टोली में शेखर धवन, महेंद्र सिंह धोनी, युजवेंद्र चहल, रविंद्र जडेजा, मोहम्मद शामी, केदार जाधव, कुलदीप यादव, हार्दिक पांड्या, जसप्रीत बुमराह आ भुवनेश्वर कुमार सेहो सहभागी अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। सोमदिन जुड़शीतल परिवारक ज्येष्ठ सदस्य आ मान्य जनमाथ पर जल जुड़ा कऽ छोट के आशीर्वाद देबाक परंपरा। कोनो समय बीच छुट्टी देबाक निर्णय के व्यवस्था करैत आयल कार्यालय सब आब प्रदेशक निर्देशन मानऽ लागल। जुड़शीतल में संघ मातहत के कार्यालय सेहो बंद। जनकपुर धाम के बिंदी में स्थानीय तह से बनाओल गेल देवाल निर्माण भेला 1 महीना में खसल, गुणस्तरहीन काज भेल स्थानीयवासी के आरोप। पुलिस के 3,50,000 घूस देबऽ लागल टूरिस्ट बस के चालक सहित 3 गोटे पकड़ायल। अंडर 19 विश्वकप क्रिकेट के सियाली छनौट में नेपाल के जीत, मलेशिया 8 विकेट से पराजित। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर, तेज नजर, अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।